आइए। हाँ। सवेरे सकाल तऽ काज पर से चलि एलियै। कहलियै जाउ ने हमरा ओतऽ। कथी लए जाउ? माछ मराइ छी गबरा में। अच्छा। मैं फोन केने छलियै, कहलकै कि जे पाहुन के भेज दियै। का घर लग जे डबरा है? हाँ, बहुते भीड़ लागल छै। हमरा तऽ मन रहै अपने जैती आ बेसी कऽ के माछ आनती। यहाँ तऽ जाइ छी। हाँ, तऽ माछ जे अहाँके बाप आ चाहे माय मरबाबै है, ओ मलाह आरके बेचे लए आ हमरा ओहि बेर जे बोलेले रहै ने, देखलियै छै रास्ता में आबते आबते गलि गेल छलै, सड़ल सड़ल हमरा देलक। आँय, धी जमा के लोक सड़ल माछ दे? ये रौदा में गलि गेल होतै, गलल पचल कहीं धी दमा के देलकै या। तऽ से अहाँ मायके ने कहियो ई बात। आँय, बेइज्जती करबाबै लए गाँवो में हल्ला भऽ गेल कि कलुआ मछली आनलकै, मछली आनलकै आ ओ सड़ल माछ आनले, एगो हमरो दिहे। ये तऽ रास्ता में सड़ि गेलै तऽ ओकर रिक्स नहि छै हमर माय बाप? हाँ? मतलब रास्ता में आबते नहि सड़ि देबऽ के जेतै? मोन जे रहितियै तऽ अखन फोने नहि करितियै। हमरा कहै छी जल्दी से पाहुन। हाँ, बेइज्जती करबाबै दुआरे लाबे है आ फेर जेबै आ सड़ल दऽ देतै। हम नहि जाय वाला छी। हाथ से कहै छी माछ पोठिया लावला, सेहो नहि लबै छै। आ हमरा गबरा में नैहरा में मराइए, सेहो नहि आनबै तऽ हम हमर जीव होइया कि नहि? हाँ? जे ज्यादा सखा तऽ के ने अहाँके बेटी भाइये के दऽ दे आ लऽ के एतै। किया हमरा पठाबै? हम जाइ छियै तऽ पूरा गाँव हल्ला हो जाइ है कि गेलै हन माछ लाबे। लोको सबके कनि लल लगल रहै छै आनते। भीख मांगे जाइ छी कि चोरी करे जाइ छी कि छिनरपन करे जाइ छी? सासुर से माछ लाबऽ जाइ छियै। सासुर के कपड़ा में पोखरी में हम माछ मराइ छै। ज्यादा शौक लगत हम हटके से खरीद के खा लेब। औटे में सोहरल जाय सरद हुआ रे। सड़ल किछो जे सड़ल गलल माछ ले जाय, जाउ ने माछ लऽ के आउ माछ। जेब में तऽ 10 गो रुपैआ नहि रहै छौ, पोठिया माछ के दाम सरद हुआ, रोह माछ तू आनबे हमरा? अहें दै छी रुपैआ, आनि आनि के दै छी माछ तऽ। नहि कहै छी, 6 6 महीना हमरा माछ खाय छह महीना। सरद हुआ रे। एक महीना पहिले आनने रहियै माछ, भूलि जाइ छियै। भले आदमी जकाँ जाओ। आ कहलियै माय के बेसी कऽ के दियही, जे जिंदा वाला, जिंदा मरल दुनू दियही। फेर मरल। खबै रे, रास्ता में मरि जतै से। आ जिंदा वाला खैला में रखबै, 2-4 दिन खबै। हाँ, 10 दिन तक खाइत रहब। हम नहि जाय वाला छी। आ ज्यादा खराब लगत अहाँ अपना बाबूए के फोन करियौ आ कहियौ दऽ जाय लए, बुझलियै? हम नहि जाय वाला छी बात। देखियौ, साफ वाली बात। माछ मरै छी ओतऽ, आब कहै छी जे हाट पर जाइ जतै, पैकार आयल होतै, ओकरा तौलतै नपतै कि अहाँके माछ लऽ के पहुँचाबै आयल? तऽ सएह बुझियौ, ओकरा तलतै, ओकरा जिंदा जिंदा देतै आ जे मरि मरि जाइ है, सड़ल सड़ल रहै तू जे तऽ साइड सींग में वाला कुटुम छै, सींग वाला सींग कुटुम वाला पाहुन छै ई, बुझली? बेइज्जती होइ है ओइसे, गांव घर से कर कुटुम से लाबे तऽ बेइज्जती फील होइ आ है। पाइ जे चोरा चोरा के मंगाबै छै, तैसे बेइज्जती होइ छौ? के जाने पाइ चोरा के लाबै छै सर तऽ? धुआं के जाने है ई जा बात? मुँह पोता रे। है, फिर गाड़ी बात नहीं दियो, बुझलियै कि नहीं? नहीं रखा। हम नहीं जाब तऽ नहीं जाब। आ ज्यादा शौक है तऽ अहाँ अपने चल जाओ, लग चल आओ। ओ, हम जइयै? हाँ, सड़ल गलल माछ लए जेतै। तू साला तू रहबे। जे खाय जोग नहि। आँय? आबते आबते गलि गेलै, बनेबो गेलै, फेका गेलै। के खेलकै? अहाँ खेलियै? कक्कर गलती, कक्कर गलती? माय बाप, तोर माय बाप के ओ गलती। हमर माय बाप सड़ल देलकौ कि कि नहि रास्ता कि सड़ल कुटुम रास्ता ने में भान एलै ओकरा दऽ दै छियै जिंदा जिंदा। माछ लऽ के सिनेमा हमही देखे गेल रहियै ने, माछ लऽ के सिनेमा हॉल में बैसल रही सड़ल दुआरे, आ तू एली 10 बजे रात में तऽ ओ माछ सड़ल नहि रहतै गलल? जिंदा माछ रहतै तऽ 24 घंटा लोक कहूँ रहतै तऽ ओतऽ जिंदे कुटुमे रहतै। में हम नहि चल छी। अहाँके जाय पड़त, माछ मराइ छी ओतऽ, ओतऽ से माछ आनऽ पड़त। हम नहि आनब। हमरा नहिरा से माछ हम नहि नहि आनब। नहि से नहि आनब। तांडव झूठ वाला बात नहीं करू। आ सब। झूठे के ई जे ठानि देलियै ड्रामा, माछ लाओ माछ लाओ, लऽ लिअ माछ। बाप रे। बड़का जियौरा एकदम एकदम गरई सौरा। सब दिन कोबी के सुखौरी के तरकारी आ भात करैत करैत जीवन रही। ज्यादा सब लेबै तऽ जो जो ससुराल चल जो, नहिरा चल जो। के छै तू नहीं, की करे गेली? तो जो ना हुए खैया, 4 4 दिन 10 दिन तक खाइते रहै छी। हमरा नहीं खाइके है शौक। आ चलि जेबौ तऽ फेर आबऽ के नाम नहि लेबो, बहुत पता नहीं आइया, अपने दौड़ल लेबै 2 दिन पर। सरत हुआ। 2 दिन पर दौड़ल लेबै, झगड़ा लड़ाई होतै तऽ। न कहै छी। रहे नहीं दे ना, एक के 2 दिन में भगा दे से नहीं दे। जाता ना दाल भात पापड़ चरौरी आ कहै छी कि तरुआ खा के एता ना ओतऽ से माछ लऽ लेतै 5-7 किलो, चल। हमरा नहीं खाए के है आ नहीं माछ लेके है, बुझलियै कि नहीं? अहाँके जाय पड़त, किया नहि जाय? कते देते माछ? अगर जेबो करबै तऽ कते माछ देते? 5-7 किलो कहलकै ये जेते पाहुन के। 5-7 किलो की? कनि देते तऽ कनि 50-60 किलो देते तऽ बेचियो लेते। हाथ पर बेचऽ के या? तऽ की? आँय? पैसो भऽ जेतै। हम खाय लए मंगबै छी, माय कहलकै खाय लए। तऽ कहियो फोन कऽ के कि 50-60 किलो होतै तऽ हम बेच लए लऽ लै छी। रे सब अधूरा, तू की चाहै छै, की चाहै छै? नहि जाके मोछो से कह ने। अरे तऽ जाय लए के कहलकै नहि जाय? ओहि बहाने पैसो तऽ भऽ जेतै। खन्ने आबे का। खेबो करब अपने, तैयो भऽ जेतै। 50-60 किलो आबे एकरा तऽ माछ। अपन रखने। कनि बड़का पोखरी है, देखल ओहि दिन कुंटल के कुंटल बेचे। हमरा आ बाप हम के वहे बैठल कमाइ छै, हम हमरा बाप के बैठल वहे कमाइ छै, वहे बेचै छै। से पैकार। सड़ल सड़ल साइड केने से लिअ ने, हमरा लऽ जाउ। सड़ल। हमरा तऽ तखने से निकल के दिमाग से निकल के आइ दिन के बाद हम एबे नहीं करबै। अहाँ जाय माछ लानी दिन जाय। नहीं जाय वाला छी, झूठ वाला बात नहीं करू हमरा लग। नहीं जाय? नहीं जाय। ठीक ठीक है। हाँ, अरवा चाउर के खुद्दी धरने छियै। खूब नीक जकाँ जाइ छी हरियम, ओकरा भुजबो कारी कऽ के परस के साँझ में देबो। खेबे नहीं करब हम, एक दिन नहीं खायब। एक दिन? दोसर दिन तऽ पूरिये छान देबो। हाँ, छानबे करबै। दोसर दिन पूरिये छान। नहीं छानबी तऽ डेंगाइ लोग तऽ घर में से तांडव करब जे तू पूछ रखिए, बड़ा महंगा पड़तो सरदुआ। ज्यादा शौक है ना, अहाँ चल जाओ आ तो जाय ले आन। हम चल तू जो। अच्छा ठीक हो। ये हम ज्यादा जेबै, हम अकेले जाए वाला नहीं छियै। हम जेबै तऽ पेट में खेबे करबै। हाँ। आँय, आ एक से दू दिन में हमरा रोकिए लेतै, हमरा एक दिन आबऽ नहीं देतै। हाँ। तऽ फेर एतौ के काज हर्जा होतै, माल जाल के देखतै, घर दुआर में माय बाबू के देखतै। हाँ। की सबसे नीचे अहाँ जाउ आ माछ लऽ के चलि आयब, खाइयो लेबै चलि। फेर साइकिल से जेबै तऽ लेट भऽ, साइकिलो पंचर है। हमर दोस्त है, ओकरा देखै छियै मोटरसाइकिल, अगर भऽ गेलै मोटरसाइकिल तऽ जायब, नहि भेलै तऽ नहि जायब। फेर दोस्त महिम के झगड़ा- गोटे दिन नहि बनबै से कहि दै छी। तऽ की दादा एक लागे पता एक किलो ओकरा दैए देबै तऽ की भऽ जेतै? एक किलो दैए देबै तऽ की भऽ हाँ, एक किलो के दाम तऽ सौखे से ने जाइ है। 250-300 रुपैआ होइ छै। 250-300 दे। कहि दै छी। लेबो करू आ 1 किलो ककरो दै में मास्टर। मायके हम कहि दै छी सब जिन्दे जिन्दे दिअ। हाँ, तऽ से फोन कऽ के कहि दियौ। धरबै घैलामे आ खबै 2-4-5 दिन।